एक बेर फिर से स्वागत यहाँ सबके अपन चैनल पर। आई बात करब जयनगर जनकपुर रेल के बारे में। आ ताहिसँ पहिले अहाँ सबसे कह चाहब कि जँ हमरा चैनल पर नव छी तो हमरा चैनल के सब्सक्राइब कर दियौ। तो चलो अहाँ सबके लऽ चली चर्चा के तरफ। तो अहाँके बता दी कि जयनगर जनकपुर रेल परिचालन में अखन 2 से 3 महीना और लागि सकैए। ई बात हम नहीं कहि रहल छी। नेपाल के परिवहन मंत्री बसंत कुमार नेगवांग के कहनाम अछि। मंत्री नेगवांग बीतल शुक्रवार के जयनगर जनकपुर रेलखंड के निरीक्षण केला के बाद दावा केलनि कि 2 से 3 महीना के भीतरे रेल परिचालन कयल जा सकैए। 2-3 महीना के भीतर रेल परिचालन करो में कोनो तरह के दिक्कत नहीं आबि सकैए। साथे ओ इहो स्वीकार केलनि कि नेपाल में नीक मार्गदर्शन नहीं भेला के कारण सँ या नेपाल के संविधान में कोनो एक प्रकार के रेल विभाग के कानून नहीं भेला के कारण सँ ई देरी भेल या बहुत जल्दिए नेपाल में सेहो एकटा रेल विभाग के मजबूत आ बढ़िया कानून पास कऽ देल जायत। आ ई पास भऽ गेला के बाद सँ एहि काम में तेजी आओत आ बहुत जल्दिए रेल परिचालन कऽ देल जायत। ओना ओ कहलनि कि जे आवश्यकता रेल के ड्राइवर कर्मचारी जे चाही ओहि सबके बहाली के काम जारी है आ जकरा जे तालीम देबाक जरूरत पड़त ओकरा तालीम के लेल शायद भारत भेजल जा सकैए। और मंत्री जी कहलनि कि जे जेना जे कमी कमजोरी है कि एक तऽ अहाँ जनै छी कि नेपाल में कोनो रेल विभाग के नहीं है आ मंत्रालय है, तऽ ताहिके लेल जे है से एकटा नव पहल करऽ पड़त आ ताहिके पूरा कमी कमजोरी के दूर करैमे किछु समय लागत। एहि बात के स्वीकार केलनि मंत्री जी आ 2 से 3 महीना के भीतरे सबटा कमी कमजोरी दूर कऽ कऽ जते जल्दी भऽ सके रेल परिचालन कऽ लेल जायत। ई बात के जानकारी ओ देलनि। साथे एन्हर अहाँ देख सकै छी कि जयनगर में इरकान कॉन्ट्रैक्टिंग कंपनी के द्वारा पूरा काम जे मरम्मत के काम छल किछु बाँकी तकरो पूरा कऽ लेल गेल। साथे जे लिंकिंग के एकटा मशीन जे आयल छलै जतऽ जतऽ लिंकिंग कमजोरी छलै ओकरा दूर केलनि। आ हम इरकान कॉन्ट्रैक्टिंग कंपनी के कर्मचारी से पुछलियनि कि अखन ई जे मशीन जे आगाँ हम देखा रहल छी वीडियो में लागल जयनगर रेलवे स्टेशन के नेपाली प्लेटफार्म पर किया एलियै, तऽ ओ बतेलनि कि जे जतऽ जतऽ कमी कमजोरी छलै ओकरा दूर कयल गेल। साथे जे जनकपुर से अगाड़ी बिजलपुरा तक के जे ट्रैक निर्माण के कार्य जारी भऽ रहल अइ ओकरा लेल आयल छल। ओहो के ज्वाइंट के काम कऽ कऽ देख सकै छी सामने में खारे। ई देखियौ टिकट के खिड़की, साथ में कंप्यूटर में लाइट जलि रहल अइ, ई टिकट बन के तैयार अइ। और सामने में ट्रैक पर ई मशीन सेहो खारे जे ट्रैक के काम करिए। ये देखियो सामने में खारे विदेशी मशीन जेमे एक साथ ही पटरी पर सेहो आ रोड पर सेहो दौड़ सके दुनू क्षमता है एक गाड़ी में। तो मशीन इंटरलॉकिंग के काम के लेल आयल छल से हमरा कर्मचारी बतेलनि आ ओहो कए दिन से काम भऽ गेला के बाद खारे। अब इरकान कॉन्ट्रैक्टिंग कंपनी के कर्मचारी सेहो बतेलनि कि नेपाल सरकार जहिया चाहे प्रारंभ कऽ सकैए। एनहर कोनो जयनगर से कुर्था तक रेल परिचालन करऽ में कोनो दिक्कत नहीं है। तो देखे वाली बात है कि कते शीघ्रता से नेपाल सरकार जे कमी कमजोरी ओकरा दूर कऽ कऽ रेल परिचालन कऽ देतै। ओना हम बतेबे केलियनि कि मंत्री जी के कहना अनुसार 2 से 3 महीना के भीतरे रेल परिचालन भऽ जायत। एम्हर देखै छी भारतीय रेल में बिजली वाला सबटा काम तार पोल के काम सबटा पूरा भऽ गेलै। एकटा मशीन यहाँ सामने देखै छोटका सेहो आयल रेल के बोगी के आकार के जे परीक्षण के रेल बिजली वाला काम के केना किए। आ बहुत जल्दी जयनगर सँ बिजली वाला इंजन सँ रेल चलऽ लागत आ ई प्रारंभ भेला सँ स्पीड में बढ़ोतरी हैत, साथे बहुत रास सुविधा हैत, प्रदूषण सेहो कम हैत। तऽ बहुत जल्दिए रेल जयनगर से चालम प्रारंभ भऽ जायत आ जेनाहिए प्रारंभ हैत तऽ अगला वीडियो लऽ कऽ आयब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।